कोनो उपाय हबे तऽ बता दू ने स्टार साहेब जी, हेल्प कर दू साथी छी, कथी पुराना साथी छी। पुरान सब पंथ होइ छै कि पुराना दोस्त छी अहाँके दुआ लागी हमर। एकर चप्पल एकर चप्पल छोड़ा देबै। कथी भेल से? लाइव बैंड is अहाँके नहि मालूम? हेतै कोनो धिया पुता के नीक से लगै तऽ हेतै। पता छै। हेल्प कर दू ने जे लाइफ हमर ठीक हो जाइ छै, हम भी लाइव आ सकी अपन आईडी से। नहि ठीक, बहुते प्रोसेस केली की बहुते बहुते साथी सब छथिन जे बहुते प्रयास करके की एक जना साथी कहै छलखिन कि पैसा लागतै कहके ठीक हो जेतै, तऽ हम कहलियै ठीक छै पैसा लगा के भी हम ठीक कर लेबै, लेकिन नहि ओहो से नहि के होतै। अइ के छोड़ा के है पढ़तो ओते नहि बड़का बाबू से पैसा लऽ के लाइफ ठीक कऽ देती के? ओहि बाबू के तऽ हम गोर लगबै, आउ बाबू अहाँ आशीर्वाद दू। शुरू मे कहै छलखिन लेकिन बाद मे कहलखिन नहि नहि होतै। ओहि जे कहै छै ने कि पैसा दऽ के जे रियल फैन फॉलोइंग पैदा कऽ देत, ऊहु गोर लगै छी। नहि होतौ बाबू। फैन नहि, हम कहै छी कि लाइव इंटरेस्ट आबि जायत। डिजिटल चीज बाबू, डिजिटल बा चीज कीन के होतै ऊहु। नहि हो सकियै ने। कोइ बात नहि, होइ बेगर सकी। लाइवे के हमर आईडी चलतै। अपने सब लाइव मे रही, हमर बेगर लाइव के ही। ओना नहि बाजब ले। टच मे फिर नहि भी छली लाइव ने। अच्छा रही, मूड फ्रेश रहल, लागल कि टिकटॉक पर हम भी छी, सब जना साथे बात भेल की शेयर भेल। एकदम एकदम ओ छै। अब तऽ देखियौ, हमरा लगैया जे मतलब अब कथी कहू अपना बारे मे, हमरा अपने नहि थाह छै। कहीं कतौ से हरायल भुतरायल अबैत होबी तऽ देखे लैत होबै। बस नहि चलै आबै छै। 17 से 18 आदमी बुझाय डेली के बस आबत निकालि जाबत। देतै 83 रुपया तऽ बढ़िआँ रहतै। ओहिमे की मैक्सिमम पर ओन्ने नमस्कार, बहुत स्वागत, ऑटो नहि जाइ welcome छै। छै अहाँके लाइव। कतयसँ छी? तऽ काठमाण्डूसँ, धनकुटासँ, रूपनदेही, भैरहवा, मोहतरी, मलंगवा। हमर स्वागत, स्वागत। मतलब ई बात के मतलब? कथी? एहि बात के मतलब कथी? मतलब नहि बुझली ई बात किया कहलियै। ध्यान कतऽ है? केकरो मैसेज देखै छी नहि नीचा मे? ध्यान पूरा अहाँ पढ़ै, लेकिन ई बाते ने हम बुझली कि मतलब यहाँ नहि के है लड़की वहाँ ध्यान, के। बात नहि देखू, नहि है ध्यान। केहन बात करै छी, हम अपने के ही बात सुनैत रहलियै साथी। ओ my देखू, गॉड। दोसर मोबाइल से देखू, हम केकर मैसेज पर नहि ध्यान छै, नहि देखू जाउ आईडी मे। लाउ तऽ मोबाइल हम एनी चारि महीनाके छुट्टी आ लागल। ओकरा हम टैग कऽ के मैसेज करबै के है से। हम किनको मैसेजे ने देखै छियै, हम देखियौ जाके अहाँ राजू कापर जी से पूछू तऽ अहाँके साइड मे होथिन वो। कि वरुण भाई छै? वरुण भाई welcome. Varun भाई? हँ बुझि जेबै की दुनिया नहि हम्म, बुझतै, लेकिन अहाँ बुझबै। खूब छक्का मार मार के हम वरुण भाई। अमिता कही, ऐसन बात दोस्त नहीं कही। है, जैसन जैसन अपने सोचे छी वैसन बात नहीं है। अरुण भाई कहै छै, बाप रे बाप, बड़ी इन्फॉर्मेशन लेके बैसै छी अपने। राजू नहि नहि कापर राजा, जी अहाँके आंसर। देखियौ एना हवा छै ने, हवा एना एना कऽ चलि एली तऽ ओहिके कथी हम घीचती, तब कोशिश ओहिमे कुछ मेहनत रहिती। अब हवा हवा बैस, हवा बसात अरे छै। अपनामे झगड़ा होइ तऽ तोहर की आय मतलब सुनै मे हवा से? बसात है। छओ आप कुछ भी लाख के राजा हवा, जमा केलिए। आप कुछ भी के यहाँ हवा बसात बुझ लेबै तऽ हो जेतै। नहि आ कतौ कतौ जाकऽ जे आब ओ प्रूफ है आदमी लग, ओहिमे जे लीख छाप लगा देने रहतै कि हमरा चारू बेटा के नाम पर 4 कट्ठा के कऽ देली, तऽ कोन अदालत वाला कथी उखाड़ि लेतै? देखली, हम देखने छी। आब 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 जाके केकरो में केओ प्यार से कुछो कर देतै तऽ कथी परमानेंट ओकरा लगी छापे लाग गेलै? ओ बाबू, आइ दिन से हम केकरो में कुछो जाके न करम। माफ कऽ दू देवी जी, देवी माफ कऽ दू। नहि कोनो बात, देवता साहेब जी। अरे हम कनि कनि दिमागो पढ़ि लै छी, ध्यान देबै बुझ। ओ स्वागत। आ, जिनकर आईडी है ओकर दर्शन होय के चाही ने की ना? टीज your real fan. अहाँ नहि फैन अब निकल से फैन। छोड़ि दियौ ने, अहाँ ओहिके बात करै छी, अहाँ तऽ भेली साइड ही। रियल हीरो। नमस्ते धीरू भाईजी। धीरू भाईजी, वाओ, देखियौ तऽ कते रिस्पेक्ट। कनी देर जाइ छी हम, तब आइ मन स्थिर कर दू आब। लिअ बैक करू। कथी फोन एलै? हेलो राजा, हेलो जी। नहीं नहीं। कथी सोच ओ हमरा कथी ई सब कऽ मिले, कथी बात कुछो मिले? धन सम्पत्ति राति राति बढ़े तऽ फेर केना? नहि बुझतियै, धन सम्पत्ति राति राति बढ़े तऽ मुश्किल चलतै। कोइ तऽ धनिक भऽ रहल ने केकरो अथी कऽ कऽ। नहि, धन सम्पत्ति बढ़े कुछो दुनिया भरिके जाहिर बात सुनबै। केकरो दुख उगा कऽ जे ओ कतौ हम अथी करै छी, ओ तऽ ओकरा सब ने अथी करतै। रे भाई, आजा आजा, झलक दिख रहा है। सॉरी, बाप रे, एमबी से चलबी छियै, नेट पूरा स्लो, पूरा स्लो। एमबी महाराज, इतना स्लो क्यों चल रहे हो मेरे बाप? मेरा फास्ट। सॉरी, नेट के प्रॉब्लम से एना भऽ गेल छलै। साथी सब, दीपेंद्र, खूब तऽ खूब तऽ हम अहाँसँ दगाबाजी कर लेले छी, ओहि से हमरा सुनबै छी दुख दर्द। नहि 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 राजा, नहि, आ आ हमरा से मोहब्बते कहिया भेलै? लो। नहीं भाई। नहि। तो अगर साथी भी है तऽ साथी के केओ प्रेम प्यार नहि करी है, रिस्पेक्ट नहि करी है, तऽ कैसे मोहब्बत ही कहिया भेलै? एज अ फ्रेंड हर आदमी के रिलेशनशिप में माया प्रेम रही ना। हम नहि करै छी ओ झूठे फूसे के। हाँ, अहाँ तऽ खाली कहै छियै, बाप रे, आइ बड़ सुंदर लगै छी, आइ आँख के कजरा बड़ निमन लगै छी, तऽ ओ कथी के प्यार है? रियल वाला हट टू हट इएह हम बता, इससे पहिले हम बता दै छी कि हम एमबी से लाइव आयल छी की, तऽ ताहि दुआरे बहुते लॉस्ट कनेक्शन, गाँव में ओते नेटवर्क नहि अच्छा रहै छै, अथी नहि रहल सुनै। घुमियाहू दिल्ली मुंबई कोनो सहरिया, अपना मिथिला सन के नहि कोनो नगरिया। राजा, जी। हम कते हाँ, हम तऽ बड़का फैन छी अपन समाज के, अपन गाँव के। हमरा तऽ कहती जिंदगी भर तऽ बिता ले, तऽ हम बिता लेबै पूरा दिल्ली मुंबई सब कुछ छोड़ के। हम बुझाइ थाईलैंड से डायरेक्ट लॉन्च भेल छी बेंगलोर में। बाबू, हमरा तऽ नहि निमन लगैया, हमरा तऽ केना ने केना मन कर दिया। नहि थाबे, अहाँ तऽ यूएसए के छी धीरू जी। अहाँ ब्रेवो नहि थाबे अहाँके। अहाँके गाँव कोन छै, गाँव? शिवनगर, बोकसला के साइड में। एक दिन अहाँके वीडियो देखे छली। हमर वीडियो? बोकसला के साइड में एक दिन शायद हम भी अहाँके देखली भी, अहाँ सब बाइक से जाइत रहली तऽ। कतऽ? नजर पूरी हमारी रहती है पर अहाँ सब निकल गेलियै। मतलब अथी तनिको देर रुक जैती आप, हम रोड पर रहती तऽ अहाँ सबके बुला के इनवाइट करके घर पर लेती, लेकिन अहाँ सब बहुते फास्ट में रहली की तऽ निकल गेली। नहि, कतऽ देखली, कतऽ से कहि दे तब कन्फर्म हो जाए। रोड पर देखली, रोड पर जाइत। रोड कोन रोड में? रोड पर हमरा गाँव के रोड में? अहाँ सब गोशाला आयल छलियै तऽ कोन रोड बाटे गेलियै घर पर अपना? देख दे हे भाई, फेकै छी, फेकै छी, पूछ लू आ तब कभी रोड में देखली। नहि, सुनू ने, देखू एहन बात है, हम पूरा अहीं सन देखली कि बाइक पर, मतलब दू कि तीन तीन जना बैठल रहली कि, तऽ पूरा अहीं छली कि, तऽ हमरा ताहि लगे हम पुछली, दूसरो होते। बाइक, बाइक कोन छलै? को दिया नहि पूछ भैया से, हम झूठ बोल तऽ पूछ भैया से, भैया तू कहि तऽ हमरा से जे हम देखलियै अहाँके जे बुझाइत रहल पता नहि अहाँ लेकिन देखी ना जो जो अहाँके बुझायल होत, लेकिन कि हमरो एरिया में आके स्टूडियो बना लै छै। हम जाइके बाकी छै, हम कहिया जेबै ओहिठाम, बहुत बढ़िया लगल लोकेशन। धीरू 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 सॉरी, दुख नहीं मानम की नेटवर्क बहुत स्लो है यार। हम अहाँके कहै छी अहाँ दुख नहि मानम कि हम रहि रहि के अहाँके इन्वाइट करै छी। ओ बात नहि छै, जकरा एक बेर दोस्त बना लै छी जिंदगी भर नहीं छोड़े वाला छै, बुझलियै? अपने सब जैसन बेईमान नहीं न छी, मिथिला के आदमी छी, ईमानदार छी। अहाँ सब कहाँ बेंगलोर के आदमी बेईमान। आरो कुछ में अगाड़ी या पछाड़ी भऽ सकैए, लेकिन यारी में गजदारी। वही से डायरेक्ट अनफॉलो। राजा जे हे हे पूरा दुनिया के बिसरि गेल रही तऽ अहाँ तऽ करी साहब कथी कहै छै राजा जे नहि अपना संगे संगे जकरा 10 दिन अब घुमि लेने हेबै जकरा संगे नहि आ ओकरा से जब मनीष दूर गेल होतै तऽ आँखि में सब लोर नहि निकललै धीरू भाई बिछड़ला के बाद, तऽ हमर नाम दोस्ती एहन बनबै छै। जे एनी टाइम साथ में रहै छलै ने बिछड़ला के बाद वो कलनी हमहूँ केलनी, बाद में जिंदगी इहे छै। बड़ मिस करै छी, खतरनाक मिस करै छी। ई सब देखऽ पड़ै छै। मैं होटली डांस करी। कोन एहन टाउन छै कि प्रॉपर नेट रहतै? गाँव में कोनो कुछो के विश्वास नहीं, गाँव में बातें छोड़ू। गाँव में कोन जनरेटर है? वो जनरेटर है कतऽ से परफेक्ट लाइव रहैया? जनरेटर मतलब पूरा दिया कहै छी, सरोज दिया कहै छै। हां सरोज राजा कहै छै, सरोज राजा। हां सरोज तो अपना घर में से आबि रही। सरोज के घर दूर है, वो गौशाला ओरी के है, हम गौशाला ना 2 दिन पहले आयल थी, वहाँ वाईफाई नहीं कि एकदम एमबी ले ले छी, एमबी से चलबै छी, ताहि दुआरे तनी स्लो चल। राजा हम आयांश पर वीडियो बनेने छलियै, ओहिके दुख नहि मानै छै, लेकिन हमर टिकटॉक वाला कथी कहू केहन छै, बिना मतलबो के कांड कऽ दै छै, वीडियो डिलीट कऽ दै। पूछू मत, हम एक दिन में 7 गो वीडियो अपलोड करब न तो 3 गो में हमरा गाइडलाइंस बता देत, आ ओहिमे से 1 2 गो वीडियो वापस आयत तब नहीं आयत। इतना वीडियो हमर power of Nepal, thank you. TikTok apps पर हमरा भरोसा नहीं रह गेल हबे, केकरो आईडी बैन कऽ देत, तुरंत अक्सर डिलीट करबे करत, तकर बाद बिना कारण लाइव बैन कर देत। हम अपन लाइव में आइ तक किछो कैली, हमर लाइव अचानक बैन कर देलखिन, बहुत दुख लागल हमरा। तऽ वही लागी हंसी लगिए, हम कतेक माया प्रेम से कोनो एकदम लव हार्ट टचिंग शायरी देली, एकदम दिल से अपन मन के फीलिंग, आ वही पर कम्युनिटी गाइडलाइंस आ देखैत रहै छी कते एकदम रफ पोस्ट कर दियौ, चलैत रही वायरल, कोनो गाइडलाइंस नहीं। गोली मार दो यार पर रिप्लाई कर दो ब्रो यार, त्यस्तो नभन्नु क्या राजा। अरे हजुरै नभएपछि हामी कहाँ हो? खाना पीना भऽ गेलै अपने के? नहि राजा, हमर एते बेर भेल से लाइव के कटला के बादे होइ छै। अहाँके भेलै? लेकिन लेकिन बनबैत होथिन साथी के। ये वहाँ के तऽ मोबाइल में सब कैमरा निकलल है, निकलल वाला है। हाँ। हमरा सबके भीतरे में। पप्पा के आइ मंगलवारी छलै की, ताहि दुआरे बहुत सवेरे खाना बनेलियै तऽ पापाजी भी खैलिन, हमसब भी खा लेली सवेरे। हमरो पापा आइ विदेशे में उपास रखने छलै। अहाँके पप्पा कतार में छथिन ने? हुनका हमर कहबै पापा कतार हमरा में छै, तरफ से। तब हम हाँ, बेंगलोर में हमरा छी। तरफ प्रेम प्यार रिस्पेक्ट अंकल जी के, जे अपना घर से दूर छथिन अहाँ सबके लेल। अहाँके बिना नीक कथी लगैया। कहैया, सुनू ने, सुनू ने, कथा कथी कहैया, आब जब कहे धीरू भाई ओ बा उ निभा यादव कहि देला बहुत तरह प्रेम प्यार इज्जत। कष्ट से। अहाँके केना कोन एंगल से लगैत रहे कि हम सीरियस में लऽ लेते भाई? नहीं, हमरा बुझा जाय रहे कि तुम कह देत रहे जे हम चाहे रहे कि नहि, हमरा अपन हमरा अपन चलते। अपन सेफ्टी के लागी धऽ दै छी, दूगो दूगो लाइन धऽ दै छी ने। हमरा बुझाइ रहे, हमरा की सिद्धांत रहत कि हमरा उनको ठेस नहीं लागे, दुख नहीं पहुंचे, लेकिन फिर भी पहुंच जाए है, लेकिन हम चाहब कि नहीं दुख लागे जानबूझ। तऽ घर के अगाड़ी में ओते गड्ढा केना रखै छी से ठेस लगै है आ बुद्धि बढ़ै है। हम जहाँ छी ने तहाँ भी पूरा घर टूट गेलै कि, मतलब घर टूट रहल, नया घर बने वाला है, तऽ पूरा टूटले टूटल, जहाँ देखब तहाँ टूटले नजर आई, पूरा घर टूट गेल है। हम महल में रहऽ वाला छी, अहाँ सब बताबू ओहिमे बर्दाश्त थोड़ी। हम जब काट के कुछ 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 करैत रहिते बजा कऽ ओंघरा जाइ छी। 4 महीना से हम वहीं घर में रह रहलियै। अपने सब आयल छली तऽ काठमाण्डू घूमे गेल छली ने, आब हमहुँ सब जेबै पूरा फैमिली साथे कुछ दिन के बाद घूमे लेल। जेबै? हाँ, भाई बहिन तीन जना। यौ हम गेल नहि छली कि हम चोर जकाँ गेल छली, चोर चली भऽ गेल काठमाण्डू में, तें ओहि हाँ दुआरे कुछो पोस्ट कतौ के हम सेल्फी तऽ सेल्फी मात्र सेल्फी हम फोटो में वो पुग कऽ ओहि गौशाला में हम होटल में से निकली छी बाहर, सीधे नजर लगबी एना एना, हम कहली भाग भीतरे, नहीं तऽ हमरा ओ लोग उठा कऽ लऽ जायत, आ से उठा कऽ लैये गेल, लऽ गेल। लेकिन हम भीतर ओकर बाद से हम कोनो इन्फॉर्मेशन केकरो चुपचाप रहि गेल। गेली शंभुनाथ के दर्शन केली राजा के एकदम सीधे। अभी ऐसे पहिला बेर ठंडा मौसम में हम एक बेर गेल छली तऽ शंभुनाथ में हम रहली वीडियो बनबैत की, तऽ बहुते लड़का सब आके मतलब सेल्फी एना बोले लगले की, तऽ हम भाई सब जोरे साथ सब जोरे गेल छलियै, तऽ हम ओकनी के हाथ पकड़ के सीधे भगते लगली, कहली नहीं नहीं हम नहीं बनेबै वीडियो, यहाँ हल्ला उल्ला हो जतै। हमरा बहुते डर लाग गेल हमरो। हम ये सोचते थे कि हम पर कोई टिकती नहीं है, छोड़ के चली जाती है, वो हमारे नसीब थे। हम सोचते थे ये कि हमें कोई छोड़कर चली जाती है, ये हमारे नसीब थे, बाद में चला पहुंचे कि हम तो गरीब थे। एक बात पूछू अपने से? अब बस खुले किताब है हम। हाँ, मतलब से अपने के आईडी के पछाड़ी में जे अंक हबे ओकर राज की छै? एना कली। पास्ट छै हमर। I know that, so sad for thank you, you. Thanks for respect also, ओहि दिन और रिस्पेक्ट बढ़ गेल अपने के लेल। Arjun Sharma, thank you, lots of love and आदमी तऽ प्रेजेंट के भूल जाइ है कि, लेकिन अहाँ पास्ट के लेके इतना सिक्योर छी तऽ बहुत खुशी लागल। सॉरी, हमरा दिल में कुछ नहीं और ये कि हम कह देते रहियै, बोला दैत रहियै। नेटवर्क लऽ के हम पता खसकै छी कि नेटवर्क नहीं भागे। अरे वही हमें छोड़कर चली गई, हमें तो निभाने थे। Don't worry. अरे वही हमें छोड़कर चली गई, हमें तो निभाने थे। मोहब्बत से कोई शिकायत नहीं करिए जनाब, लेकिन सच्चे दिल से हम भी कभी दीवाने थे। So sweet. मतलब से आदमी के कुछ एहन बात होई तकरा प्रति आदमी के माइंड डाइवर्ट कऽ दै के। मतलब एहिसे पहिले आदमी के थिंकिंग कुछ और रहल कि मतलब ओकर कोनो आदमी प्रति कि एना है जस्ट फनी गुड फ्रेंड एदा होती, लेकिन जब ओकर यथार्थ बात हाथ साथ कुछ रियलिटी तो मतलब पूरा इमेजिनेशन चेंज हो जाए कि उ ये साथी भी ऐसा हो सके, उनका साथ एना उ एना प्रिटेंड करी है, एना लाइफ स्पेंड करी छै, my God. मतलब से पूरा बहुत कमल इज्जत, मैनाली बहुत thank you सम्मान। राजा। आज अहाँ कहै छी राजा ने छोड़ू अहाँ के, लेकिन दिल पर नहीं लगे छै। I know that. Kamla Mainali thank you. हमरा पता है आई बाद में कुछ होते है, बाद में आके हम पिटाई उठाई करते। नहीं कुछ नहीं, लेकिन Sorry, I know that, मतलब अते बात बुझ लेलहुँ। I know that what you want to tell, I know that already. I have You you took that how I am intelligent. I know about. ओहो Kamla Mainali Raja thank you, lots of love. Blast कर देलकै ओहि लागि, ब्लास्ट कर दियो ब्रदरले ओहि त्यसैलाई। Thank you. अनि अब त अहाँ कथी अब त अहाँ करोड़पति हो जेबै तऽ हमनी गरीब आदमी सबके तऽ नाम भी नहीं लेबै नहीं तो वाली बैंक बैलेंस हमरा बाते से ई बात जे कोई कहि दिया ने, ओ राजा सबके प्यार छै कि आबि कऽ ब्लास्ट करै छै एकदम। अरे बहुते मतलब कम दे रही यार हम। ओहो thank you यार, today you are blasting Kamla Mainali Raja, lots of love, thank you. From where you are मेरे भाई के नहीं दिया कमला मैनाली जी? नहीं कोई वाला छै, we are just friends, बातचीत चलै छै, ऐसन कोनो बात नहीं छै किया हुनका पर ब्लेम लगबै छी। एक आदमी पिटाई खा लेथिन वो अपना घरवाली से, अहाँके नहीं पता है उनका घरवाली दूगो बाल बच्चा है, फेकना के बेटी फिर पिटती तो बेचारा कहाँ रहथिन। बेचारा हमर भोला भाला दोस्त गया के गाय छथिन सुधो महाराज। ओहो Kamla Mainali Raja, you are blasting, thank you. How much you are blasting today? In day you want, you want एकरा टू एकरा गिफ्ट लोग पठबी तऽ कितना कूदी, बाप रे बाप। गिफ्ट हा कूदते ही न तू, जोरे जोरे तू कूदे। नहीं तो यो भाई के बात, अब प्यारो में खुश नहीं हो, जे मिली छै ओहो में खुश नहीं हो, कत खुश हो। अहिना कहलियै कैला लगी अहाँ के भर देत। केला लग आ इंग्लिश ना बोला है यहाँ, कोनो नहीं इंग्लिश बोली है। लगभग एक दू बेसी घंटा बुझाइया। से चुगम चबा रहल छी बेकार में तऽ कला ओकरा ओते दुख दै छै। की की भेल छौ जे मतलब बैंक एक्स्ट्रा में छै राजा चाही ई नहीं, अपने सब जैसन महान हैबिट नहीं छै। अरे एक बात के अपोजिट बोला। अपने दुबला गेल छी, अहाँके था छै? बहुत ज्यादा बात छै न, मतलब से नानी बीत गेली सबसे तकरा पहिले बाद तऽ मतलब ये तेरह चौदह बैठ दिन गेला, ये बैठ गेला। मतलब से नानी के बितला कुछ ही दिन भेलै कि मतलब 13-14 दिन कामे छलै तऽ मतलब ओहि के बीच में बुझू खानाइ पिनाइ के कुछ गारंटी न, कुछ ध्यान नहीं, आ पूरा सब जना के बुखार लागल कि एते में काम चलैत रहलै। नाम के छ थाहा छ? Ushi, Ushi thank you, foreigner, one of the विदेशी, thank you उशी। आ कमला मैनाली ज्यूलाई हृदयदेखि धन्यवाद। डियर प्रियंका यादव लाई चिन्हछौ निभा? प्रियंका यादव जी उनकर ज्यादा क्लोज फ्रेंड छै हमरा से ज्यादा, हमर बहिन होथिन लेकिन हमरा जरे उतना अटैचमेंट नहीं रही है कॉन्टैक्ट में। प्रियंका यादव एगो प्रियंका यादव हबे ने, कथी कहै छै भूमिका, भूमिका नाम से चलबी आदमी यादवे है ना? बस केकर नाम से लगे छै। हाँ। अपना से छोट आदमी के ओना नहि कहे के चाही ने, छोट कनिया बहुरिया के। नहीं, वो हम तुम्हारे कुछ काम नहीं आएंगे, हम कोई बीमारी का डोज नहीं है, हम तुम्हारे कुछ काम नहीं आएंगे, हम कोई बीमारी का डोज नहीं है, हम तो अपने मोहब्बत के बाद आजकल और आज तक जो किसी के उतरे क्लोज नहीं है। वाह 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 वाह। सेल्फ क्रेडिट छै कि कॉपी कर ले छी? कभी नहीं जनाब। मतलब उतना शायरी सब देत रहे छी पूरा एकदम। एकदम मतलब अपने शायर भ गेली, कवि भ गेली। बाप रे बाप, सलाम सलाम, डबल डबल ट्रिपल, सर्वगुण संपन्न इंसान। हमारे अंदर जो है और जो दिखा सकते हैं सिर्फ वो हॉबी दिखाते हैं। एकटा बात कही सर, आइ काल में हम देखली अपने के घर के जे एकटा बौआ छथिन, हुनकर वीडियो बहुते वायरल होइ छै ने, डेविड, डेविड, हुनकर हम काल आइ में वीडियो देखली, बहुत सामने में छलै। ओ अपने घर के बौआ है ना, बहुत बढ़िया छथिन। Lots of love, God bless him. David Raja. ये डेविड राजा, अब उनकर नाम रख देबै कुछ दिन में डेविड भाई। हम जना सबके भाई छी ने, ओकरो ओकरो सब कोई लड़की जना आबिते विवाह जी कथी कहै छै, भाई जी सब सब रामेश मतलब अइलु जाइत रहे कि ना। अपने के आईडी बनावे से पहले ही सोचे के चाही ना कि हम धीरू भाई रखे छी त हमरा धीरू भाई कही कहत। रक्षाबंधन दिन त हम बहुत अमीर रहब ने, हाथ गोर सब में राखी बन्हा जाई। वही दुआरे त नेपाल छोड़ के बेंगलोर में बैठल छी। बेंगलोर में कोनो नहीं है जे अड़ोस पड़ोस में? की कहू, बेंगलोर में नहीं, बेंगलोर में बेंगलोर तक आदमी सब बोलबी था यहाँ के, मतलब चलि आउ ओतऽ होटल में भेट जाइ छी, मतलब नहीं बेंगलोर में याद भी त चलि अबै नेपाल के छै। अपना बहुत नीक बहुते आदमी सब रही पढ़े लेल, स्पेशली बहुत लड़का सब। चेन्नइयो में, चेन्नइयो में कुछ आदमी रहै छै।